ये बड़की भौजी की भेल? लगबू जोगार जोगार कहिया तक रहबै हमहू कुमार गांव घर के लोग सब मारैया ताना आई लगबू जोगार नहीं करू माना ये भौजी लगबू जोगार नहीं करू माना यौ बौआ हाँ कहाँ हम मना कर रहल छियै अहाँके भाइयो विचारि रहल छै जे हमर बौआ छै कुमार तऽ अपना भाई के नीक देख कऽ हम बियाह करबै तऽ अहाँ केना ई बोलैत एलियै हँ जतेक जल्दी होतै ततेक जल्दी अहाँ हमरा जोगार लगा दिअ कियाकि हमर दोस्त कहलकै हन जे 1000 लड़का पर 700 लड़की है देश में बुझलियै कि नहि बुझलियै यौ ताहि दुआरे हम सबेर सकाल शादी चाहै छी अब जो एहि बात के हम जे गौर से नहीं धरबै तऽ हम कुमारे बैठल रह जाब हमर बौआ, बियाह नहीं होत दोस्त के बात पर अहाँ के नहीं रहू हाँ। जे कहै छी अहाँ के हम भौजी छी ने की कहै छी अहीं कहू ना आखिर हम कब तक रहबै कुमार बैसल हम अहाँ के खोज रहल छियै कोनो नीक लड़की भेटतै तब अहाँ के हम खूब ठाठ बाट धूमधाम से जे छै से बियाह करबै कथी कहलियै नीक लड़की के जोगाड़ कर रहल छियै खोज रहल छियै अरे जोगाड़ बुझियौ भऽ गेल है भऽ गेल छै हमर दोसबा कहलकै हन हाँ। जे सु सब टेंशन हमरा पर तू छोड़ि दे हम लड़की खोजि कऽ तोरा आनि देबौ बुझलियै अहाँ खाली हाँ कहियौ ना यौ बौआ हाँ दोस्त कहूँ लड़की खोजलक हन कतौ जे छै से रोड पर गुड्डा गुड्डी कतौ बिकै छै खेलौना जे खरीद कऽ आनि देत आना कऽ अहाँ खेल लेबै नहीं बुझै छियै हमर दोस्त बहुत कमाल के आदमी है आ उ जे है दोस्त हे बल्ले बल्ले हे बल्ले बल्ले हे बल्ले बल्ले दोस्त एगो खुशखबरी अरे है कथी खुशखबरी बल्ले बल्ले है? बल्ले बल्ले तू बता ना पहिले रे तोरा बतबै छियौ ना की? जैला तू बुढ़ाइ छी हाँ, हाँ। ओहि ले हम जोगाड़ कऽ लेलियौ बुझला ली जोगाड़ तोरा हम लड़की खोजि लेलियौ कहले छली ना कहले छै ना यहाँ के यौ ई अहाँ की कहि रहल छियै यौ हाँ भौजी हम खोजि लेने छियै एनिया तोरा बतबै छियौ एनिया एनिया जल्दी आओ भौजी बैठ देखियौ। बैठ बता दी खोल के बता दी की बात है से दोस्त आय देखी एहिमे हम खोजि लेने ई छियै तऽ तोरा लग। मोबाइल छै एहिमे ओनाही आबै छै लड़की अरे के बता लड़का के छे तू फोटो आय आय में तू केना खोज लेबी कनिया रे एहिना ऑनलाइन मंगबै छी कपड़ा लत्ता जूता मोजा सब रंग के सामान सब मंगबै छी हाँ, हाँ। ऑनलाइन तऽ नहि ते तोरो कनिया के हम मंगा देबो ऑनलाइन आँय? आहि बा की बात है हाँ रे मोबाइल से कनिया मंगा देबी हाँ रे दोस्त ते देखे रे भैया के शादी जे हमरा भेल रहे त बाबू गेल रहे घट कैती एना कऽ के चार पाँच आदमी के लऽ के देखा सुनी भेलै आ तब बियाह भेलै ए तोरा मालूम नहीं हो कौन के तरह तरह के ऐप आबि गेल है मोबाइल में अय्यो, आ ई सुनऽ लाल कोन बौआ। ऐप है से तोरा पता है कोन कोन ऐप है फुसफुसिया ऐप है ओहि ऐप फुसफुसिया? ऐप पर बुझलही हाँ, हाँ। खाली कनिया जकरा जकरा लैके रहे से बुक कर है आ आबि जाए गन घर पर यौ चुना लाल बौआ ई फुसफुसिया ऐप ला कऽ हमरा देवर के अहाँ भरम में डालै छियै ए भौजी ने तऽ हम अखन बुक करू कऽ दिए आय आब देर नहीं कर तू बुक कर बुक कर दिए बौआ नहीं भौजी आब बात के जाए आई नहीं सुनो करियो ना, अखन बुक हमरा पाय आर छेबे नहि करे एको अरे गो। ओहि में यहाँ के घाटा के नहीं खियावे पियावे पड़तै देखी बौआ। रो दोस्त उ लऽ के एतै आ बस ओकरा जे यहाँ पाइ दऽ दियौ दोस्त तो हम बुक कऽ दै नहीं छी नहीं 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 बौआ नहीं बुक करियो अरे भौजी, पैसा बुक अरे कऽ दै मना नहीं करियो भौजी ना छोड़ू भौजी आब इधर बता रहली हैं की कहै छियै अरे ना बाजा ना बैंड बराती साथ जेतैये तोहर बियाह होइ छौ ऑनलाइन वाली कनिया करबै तऽ पैसा बच जेतैये ऑनलाइन वाली कनिया करबै तऽ पैसा बच जेतैये हाय बल्ले बल्ले हाय बल्ले बल्ले हाय बल्ले बल्ले हाय बल्ले की बल्ले बोले दोस्त रे, हाय की बल्ले बोले? बल्ले दोस्त बुक भऽ गेलो भऽ गेलै बुक। हाँ बुक भऽ गेलो बाप रे बाप रे बाप या अहाँ तऽ हमरा तऽ ई लगै छथिन माथा खराब कऽ कऽ हमरा राखि देत आँय केना के बुक भऽ गेलै यौ ये ऑनलाइन के जमाना आइ नहीं बुझै छै आ यहाँ दोस्त ओतबे नहि की? एहि पर बता रहलो 10 मिनट में तोरा घर पर पहुंच जेतौ के दाय के दाय 10 मिनट में हाँ चल तू बाप रे बाप जल्दी तैयारी करू ना ये दस खान मिनट। पान के कहाँ कुछ ओरियाल छै यौ एने चुमान के नहि पर छै कि आब हम जल्दी की करब? पैसा के तैयारी कऽ के रखियो माथा और रास्ता में है ए आ देखी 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 10 मिनट है ना हाँ हाँ अब जे घड़ी ने पहुंचैये वाला हो 10 मिनट में बाप रे बाप हजारों होइए घायल जखन बाजैए पायल हाथ के हरियर चूड़ी लगाबे सर, गर्दन सुनिए। चूड़ी ढोराई कुमार का घर कौन है? ये इधरे है। कहाँ पे? जान आ रहा है ये वाला में। वो सामने जो दिख रहा है। हाँ। ठीक है। मृगनेरी रूपवती चंद्रमुखी स्वर्ग परी कियकना है। आबि गेलै देखी ना। है है है, कैसे कर रहे हैं? है, है, सरकार। है, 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 कैसे कर रहे हैं? रुकिए। आय छै हमर बाप। है, ये क्या चक्कर है? उतरिए पहले आप गाड़ी पर से। केना हम उतरि देबै सरकार? हमर मन है व्याकुल, बुझली की नहि? हम जे है शादी कयला कहिया से उताहुल छली, लेकिन एते लेट के अपने एलियै, ताहि दुआरे हम भरि मन हमरा मिले दिया। अरे दोस्त, है, हैया हो तोर कनिया, हैया। हमको पहले उतरने ई दीजिए। भेलै हमर। हाँ। रुकिए रुकिए, पहले बुझिया। हमको उतरने दीजिए। तें तऽ कहलियै जे हमरा बाप के झोटा कहाँ है। रुक, उतर उतर उतर। अरे। कहियौ ना जे हम एकर आदमी भेली। भाई छै किया? आय, हम डिलीवरी बॉय हैं। डिलीवरी बॉय। हाँ, ई पहुंचावे वाला है कौन? उतरे, उतरे, बुझिया। एते सुनलहुँ हेँ, लेकिन ओहे ऑनलाइन के चाही ना। आय, देखही दोस्त आब। चलू ना अपना घर में, चल चल। धीरे धीरे से मेरी अंगना में आना, कजली लगा है कहीं फिसल न जाना, सावन भादों का महीना है जाने जाना, कजली लगा है कहीं फिसल न जाना। Oh my God! अरे रे रे रे! अरे बाप! अरे ये माँ! क्या हुआ आपको, क्या हुआ? ये मैया गे! अरे रे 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 रे! हाँ। अरे मोच में झोंक पड़ गया रे। मोच में मोछ में झोंक पड़ गया? ओई यो बौआ। माँ! दोस्त, हाय। लोक के डाँर में मोच पड़े है, झोंक पड़े है कन, ओकरा मोच में केना झोंक पड़ि गेलै? ए, बात एके ना भेलै, चाहे उ जे मोछ उल्टा होय चाहे सुलटा होय, बात एके भेलै। आखिर झोंक पड़ल है ना रे। उठू ने कनिया। के उठाउ ना ये ये हमरा बाप के बुझाइ आब जे मातर कोई डांग मारि देलक अरे ये। उठा ना रे। रे दोस्त, उठाउ ना ये। नहि उठि सकैया। दोस्त, गरम पानी से सेक दी ना। तऽ उठा के लऽ जेबै तब ना यो। नहि ठाढ़ भेल जाइ छै यौ। बाप रे बाप, यो गरम पानी लाउ ना जल्दी ये। की मुंह तकै छी? कोई डांग मारि देलकै। सैया दही बेटवा दही सबके हमर बहू के धुआ देखल नहीं जाइ है। आय, एते दिन से शादी होय नहीं छल। ओई आ माँ! मोबाइल के ऐप से एकरा मंगेलियै आ से देखियौ आबिते मातर डांग मारि देलकै यो। अरे रे रे रे! आय। तू काहे को रोता रे? रोबै नहीं तऽ केना होतै ये? आगे मैया, आगे मैया। कमर में, कमर में। आगे मैया, आगे मैया। अरे बाप रे बाप! बाप रे! अरे रे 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 रे! केहन जे छै से ऑनलाइन कनिया हमरा देर लग मंगेलियै। बाप रे! तऽ हम की जाने गेलियै अहाँ अंगना में कदे लागल रहत तऽ। उई माँ, कैसा अंगना है रे तेरा? मैं तो पहले कह दिया था जे कदई लगा है ओरिया के जाना। अरे रे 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 रे, सुन सुन सुन। फेर सुन। एहि अंगना मे नहि आबि के हम सब चलै छियै, कहाँ गिरै छलियै? उई माँ, अरे रे रे रे, चुप। गे दाइ, गे दाइ। केकरो हेलो? फोन आबि गया। गे my, गे my. Darling, love two. गे my. अरे बा! अरे डार्लिंग, सुनो। केहन कनिया के लिए कहै छै I love you? है तऽ हमरा की मालूम हैं? हमरा की पता छलै से ओहन हेतै। लाल, ई कथी बात हम सुन रहलियै हन? अरे दोस्त। से एतऽ साक्षात खड़ा है तकरा कोनो बात नहीं, आ वो वो कर रहले है मोबाइल में। ई कोन बात, ई कोन बात? हाँ। ई ऑनलाइन वाली कनिया है कौन? देखै छी ने, जे सामान खराब रहे तऽ तकरा कैंसिल कऽ दे, तऽ नहि तऽ ई हेतै कोनो गड़बड़ी केने। ओकरा कैंसिल केने हेतै तऽ फेर एतै। कैंसिल वाला अहाँके इएह लए ने कहलहुँ हाँ। नीक लड़की खोजि कऽ धूमधाम से अहाँके बियाह कऽ देब। एहि कोन ऑनलाइन वाली जे छै से फुस फास। करबै। दोस्त, उठा उठा। आ मेरे सोना, मेरे बाबू, मेरे जानू, एक बात सुनो। अरे रे बाबू, हमें तुमसे भी प्यार करता है रे। प्यार करता है? बट ये प्रॉब्लम है बाबू। क्या है यहाँ के बहन पुत है? अरे रे रे, सुन जा मेरे बाबू, गुड न्यूज मैं तुमको सुना रही हूँ। पता है, एक नया प्रोजेक्ट मेरे हाथ आया है रे। नया प्रोजेक्ट? हाँ, तो मैं मैं भी बिजी हूँ बाबू। मैं बाद में तेरे को फोन करती हूँ रे। उठाओ ना, उठाओ ना, उठाओ ना। हमरा बुझाइए हमरा कन्या के बहिन दोराई जी, पूछेलै। दोराई जी, पहले आप यहाँ पे सिग्नेचर कीजिए। यहाँ पर? हाँ, यहाँ पे पहले सिग्नेचर कीजिए। केकर नाम लिख दिया, अपन की अपन बाबू के? आप अपना नाम लिखिएगा। अभी आप ऑनलाइन कन्या बुक किए थे। हाँ, फुसफुसिया ऐप पे। हाँ हाँ हाँ, फुसफुसिया ऐप हुआ। हाँ, तो अभी आपकी कन्या आई है तो पहले आप रिसीव किए हैं। जी जी जी। तो पहले हमको सिग्नेचर कर दीजिए यहाँ पे। हाँ, अपना नाम लिखिए। पहिले जे छै से हमर दियोर काम पढ़ल लिखल छै, तें बुझै छै ठकि लेबै। बताइ छै। तब 10 रुकू ना। हाँ हाँ हाँ, तो और सब किछु में अथी कऽ दै छी। लिखे के बाद हमरा पूरा भऽ जेतै ने परमानेंट? हाँ, परमानेंट भऽ जेतै। ठीक। ढोरबा कुमार, ढोरबा कुमार, पिता के नाम ढोरिया। ठीक है। अपना मोबाइल नंबर भी लिख दीजिएगा। मोबाइल नंबर 61 62 14 14 315। हेलो, भेलै? जा। यौ, कोनो गड़बड़ नहि ने हेतै? अरे नहीं, हाथ नहीं, देना रे, कोई मेरे को गड़बड़ उठाना आब रे। उठाओ, आब अपना सा हमर पूरा परमानेंट भऽ गेलै, लिखौआ भऽ गेलै बहू हमर। चल चलू घर में, यहाँ के करुआ तेल से डाँड़ के ससारि देबै। अरे आओ। मेरा बेड कहाँ है रे? घर में, घर में। यौ, अरे पहिले विध कऽ ले ना रे। तब ने। ओ इहो बात है। बैठ, बैठू, चुटकी मारी बैठू। आई आई पर घुसाय के, आई पर, आई पर बैठू। संगे अरे संगे क्या बैठ क्या रहिए भौजी हमहूँ। आँय? संगे संगे हमहूँ हाँ बैठ। यौ, अहूँ बैठबै। ठीक से जय आशीर्वाद दियौ ताकि दुनू प्राणी हम दनाइत रही। दोस्त, हमरा दुनू आदमी के सुहाग रात नीक जगह कटे। आँय? एगो बात कहियौ? की? लेकिन बड़ सुंदर हो गई। आखिर जे यहाँ दोस्त जे हमरा जे है दोस्ती में काज करिए। हाँ, बुझलिए, बहुत बड़का काज करिए। गाँव में ककरो एहन नहीं है। मन हमर हाँ बाबू, व्याकुल कैसे छल। हो? अरे रे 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 रे, टेंशन काहे को लेता रे? मैं अगले महीने आ जाऊंगी। आँय? अरे तूने पैसा दिया है तो क्या हुआ, खरीद थोड़ी ना लिया है। ई की बाजि रहल छै बौआ? अरे बाबू, के पहले बात आने ये है देना। ना कि एक न्यू प्रोजेक्ट मेरे हाथ लगा है रे। हाँ हाँ, एक नया प्रोजेक्ट आया है, तो मैं कैसे छोड़ के आ सकती हूँ बताओ? अच्छा ठीक है, तुम्हें किस चाहिए ना? लो। जे मे ओके घड़ी बाबू, घड़ी किस्त लै छै खाली, मैं रख रही हूँ, रहल छै। अभी मैं बिजी हूँ, अभी मुझे यहाँ बहुत सारा विध व्यवहार करना है। या? मैं फिर फ्री होकर के मैं तुमसे बात करूंगी बाबू। I love you night में। ओके। अरे बाप, आ ये के है ई मर्दाबाज घड़ी घड़ी यहाँ के फोन करे है आ यहाँ हूं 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 करे लगै छियै की? यहाँ खोलि के बताइयो ने। अरे तू नहीं समझता। कहाँ मैं समझता है, समझता तो मैं बात कहबे करता अच्छा, है रुक आपको। रुक, हाँ विध कर दिया। हाँ, के था वो? अरे रे रे, तेरा जो काम है करना रे। बांस के चंगरिया में लाल लाल धन माहे, बांस के चंगरिया में हरी हरी दुबिया है, चुम्बल। रुक भौजी, की भइल हमरा खाइ ना बाप? ई की भऽ गेलै? या कथी होय है ये? अरे बाप, मानो क्या है ये? ये कनिया, ये शायद अइले हन ने, धूप आर लागल हेतै, गर्मी से गैस बनि गेलै हन, तें एना होइ उ सब बात नहीं है भौजी, हैं? ई मौगी सब बुझाइ है, गांव घर के मौगी सब के जेना बुझाइ है, देखल नहीं गेलै हमर बाप, ताहि दुआरे बुझाइ कोई पौधा देलकै हन, बुझलियै? कोई ने कोई ने हेतै कनिया, कनि भौजी, ठीक से पूछियो ना। कि हमरा तऽ बुझाइया जरलाही का केकरा डांक मारि देन होतै, जरलाहिया के किया जे है उ डांग मारि देलकै, ताहि दुआरे एकरा मन किया रहलै हन। कुछ नहीं हेतै, कुछ नहीं हेतै। तू हरिया लेबै ओकरा से। नहीं, देखी हल्ला कर। हाँ, क्या फदरी कर देबै ओकरा, की बुझाइ है? अच्छा, हमरा पूछऽ दिअ, अहाँ तऽ तेना करै छी हल्ला, एने अहाँ ओने घुरल रहू। बुझियौ, सब अहीं पर छोड़ि देलियै हम। एने सुनू, बर्दाश्त करू ने, खाली चुमा लै छियै आ घर लऽ जेबै, ठंडा पानि आर पीबै, आराम करबै, ठीक भऽ जायत। अरे रे रे रे, अरे सुन, मैं तभी तक रुक सकती हूँ जब तक तू मुझे अचार ला के नहीं देगी। अचार? मेरे को ना खट्टा खाने का मन करता है रे। गे दाइ, के दाइ, की अचार खाके मन करैया? अचार खाइके मन अरे रे होइया? रे रे, बस थोड़ा सा मेरे को अचार दे दे रे। कनिया, आरो की होइया आरो? या हम पूछै छियै रे, चुप ने। पुछियौ ना जल्दी ये। चुप बौआ, कुछ नहीं पूछ। फुरा रहल हन। आर की होइया कनिया? पेट में दर्द होता रे। पेट में दर्द होइया? आर कुछो खाइके मन होइया? नहीं नहीं, बस मेरे को अचार दे दे। अच्छा, ई अचार खाइके कहिया से मन होइया, कते दिन से? अरे ज्यादा ज्यादा नहीं, 4-5 दिन से रे। 4-5 दिन से होई है। बाप रे। बौआ, ए भौजी, हमरा तऽ लगैया टूटा टूटा एक परिंदा टूटा कि फिर जुड़ ना पाया। लूटा लूटा किसने उसको ऐसे लूटा। अरे की भेलै, की भेलै कहू ना भौजी। अरे किया यहाँ जे मायूस बैठल छियै आँय? केना ने हम बैठू? अहाँके जे कहलहुँ जे नीक लड़की खोजि कऽ बियाह करतै तऽ नहि, ऑनलाइन वाली कनिया जे छै से मंगेलियै। तऽ ओकरामे की दिक्कत है? देखै छियै कते सुन्दर है से। कते सुन्दर छै। एगो बात पता यऽ? की? ओते जे उल्टी होइ छै से ओहि कनिया के धिया पुता होनहारी यऽ। धिया पुता होनहारी है? हाँ, जाउ ने और कहियो ऑनलाइन मंगबै ला 2-4 गो और मंगा लिअ आ यानी राखू पेट में घर। ओकरा बच्चा है? हाँ। बाप रे बाप, ई हम की सुन रहलियै हम? दैबा हो दैबा रे, हम समाज के की जवाब देबै रे? रे लोग सब पूछतै तऽ हम की जवाब देबै? आइ सबके जरी है, सबके जरी है चुना यार। आइ अरे तू जबरदस्ती जे है यार, यार कनिया के तू किया ऑनलाइन केलही? अरे तऽ हमर कोन गलती हो? आय कथी कहला? ऑफर आयल छलै, हम टिप देलियै। बाप रे बाप रे, तू जे एली आ टिप देली एहि मोबाइल में, ते दुआरे ने टिपे ले कनिया हमरा हाथ लागल रे। रे तोरा सब कुछ देख के ने जे ऑप्शन देखती निहार के की होबै आ की नहीं होबै है, हैं? आ तब सोच विचार के तू टिपते है। आ से देखियौ देह में नहीं भिजल ये धिया पुता केना भ गेलौ हे। माय गे माय, हम की जवाब देबै लोग सबके रे? बाप रे बाप, सास खराई बार बाबू। भौजी हम ठीक के कहल खून जे बौआ देख सुन के शादी विवाह कऽ देब, अहाँके धूमधाम से अहाँके शादी विवाह कऽ देब। आ से देखियौ एहि बात के नहि मानलियै आ कहाँ दून से नहि कहाँ दून से ई जे है सरबा हमर दोस्त मोबाइल से ऑनलाइन कऽ कऽ बटन टिप देलकै। आ से देखियौ टिपा ले कनि आबि गेलै, कुछ केबो नहि केलियै आ धिया पुता पेट मे है यो माय गे माय। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।